आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी आ आशा आ विश्वासक साथ एहि बातक हम बता रहल छी कि अहाँ हमर भाय बहिन थिकहुँ हेँ आ परमेश्वरक वचन एखन अहाँ सब सुनि कऽ खूब आनन्दित भऽ रहल छी आ आत्मिक लाभ सेहो उठा रहल छी। तहन एहि पोथीक दोसरो अध्याय क्रियाशीलतासँ भरल अछि। जेना हम आरम्भेमे बाजि चुकने छलहुँ हेँ कि मरकुसक रचल शुक्र समाचार शीघ्रगामी सुसमाचार थिक जे पूर्ण रूपेण क्रियाशीलतासँ भरल अछि। मरकुस काज करबामे विश्वास राखैत छथि, ओ दर्शन देबामे विश्वास नहि राखैत छथि। तहन यैह कारण थिक जे प्रभु यीशु मसीह को परमेश्वरक सेवकक रूपमे प्रस्तुत कयने छथि। मरकुस दोसर अध्यायमे प्रस्तावित मानवीय प्रक्रिया आर ईश्वरीय प्रक्रिया दोनोके देखेबाक कोशिश कयने छथि। प्रभु यीशु मसीह को पूर्ण मनुख आ पूर्ण रूपेण परमेश्वरक रूपमे देखाबैके कोशिश कयने छथि। अर्थात मरकुस एहि बातक मे विश्वास राखैत छथि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक एकमात्र एकलौता पूत छथि आ जे ओहि पूतक ऊपर विश्वास करत ओ अनंत जिंदगी मे प्रवेश पायत। एहि बातक मरकुस बड स्पष्ट जकाँ प्रयुक्त कयने छथि। हमर भाय बहिन, एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आओर आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके हृदयसँ धन्यवाद दऽ रहल छी प्रभु। अहाँ हमर श्रोता भाय बहिनीके ऊपर विशेष रूपे कृपा करू प्रभु, किएक तऽ हुनका जिंदगीमे कोनो तरहक जँ तकलीफ छनि प्रभु तऽ हुनक तकलीफके अहाँ दूर कऽ दियौक। जँ केओ प्रभु रोजी रोजगारसँ परेशान छथि, बीमारीसँ परेशान छथि तऽ प्रभु हुनका अहाँ रोजी रोजगार दियौन आ हुनक बीमारीसँ हुनका प्रभु अहाँ छुटकारा प्रदान कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर श्रोता भाय बहिन, जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हेँ कि मरकुस एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि कि प्रभु यीशु मसीह आ हुनक शिक्षा आ हुनक प्रेम आ हुनक दया एहि बातक प्रगटीकरण कऽ रहल अछि कि मनुख जाति परमेश्वरक बिनु एको कदम नहि चलि सकैत छथि। एकटा बात हमरा लोकनि एना बुझि सकलहुँ हेँ, मानि लियौ अहाँ पढ़यमे खूब तेज छी, सब केओ अहाँक बड़ाइ करैत छथि कि अमुक आदमी पढ़यमे खूब नीक छथि, सब दिन अपन स्कूलमे अपन विश्वविद्यालयमे खूब नीक कयने छथि, मुदा वएह व्यक्ति मान लियौ जँ कोनो कारणे हुनक दिमाग एम्हर ओम्हर भऽ जाइ छनि तऽ अहाँ की कहबै से कहू तऽ? हम इएह तऽ अहाँ सब इएह कहबै कि परमेश्वरक इएह इच्छा रहैक। देखियौ हमर भाय बहिन, हमरा लोकनि परमेश्वरक मानैत तऽ छी मुदा बड्ड देरीसँ मानैत छी। ई बात नीक नहि अछि। तेँ मरकुस एहिठाम कहैत छथि कि परमेश्वरक खूब देरीसँ नहि मुदा खूब शीघ्रतासँ मानबाक चाही जाहिसँ हमरा सभक जिनगीमे जे तकलीफ आबयवला छैक ओहि तकलीफके परमेश्वर अलग हमरासँ कऽ देथिन। इएह परमेश्वरक वचन बड्ड शक्तिशाली अछि तेँ ओहि बातक बड्ड शक्तिशाली रूपमे प्रयुक्त कयलासँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँसँ खूब प्रेम राखैत छथि। तैँ जेना एक बेर हम आर कहने छलहुँ हेँ कि मरकुस अपन सुसमाचारमे बड्ड स्पष्ट भाषाक प्रयोग कयने छथि। जँ अहाँ मरकुसक रचल सुसमाचार खूब ध्यान दऽ कऽ पढ़ने छियै ताहि बातक अहाँ आजुक दिन खूब स्मरणसँ याद कऽ कऽ देख सकलहुँ हेँ। मुदा ओ जे किछु विषय वस्तुके प्रकट कयने छथि ओ बड्ड स्पष्ट रूपे प्रकट कयने छथि। ओहिमे एम्हर ओम्हर ओ नहि लगेने छथि, एना कहियौ कि कोनो तरहक लाइ लपट नहि लगौने छथि। तहन आउ एक पदक देखब एहि अध्यायके अर्थात दोसर अध्यायके। कई दिनक बाद प्रभु यीशु मसीह कपरनहूम नगरीमे अयलाह। लोक सब सुनलथि जे प्रभु यीशु घरमे छथि। कपरनहूम नगरीमे ओ बहुत दिनक बाद फेर प्रवेश कयने रहथि। तहन हम ई कहब जे ओ अपन मुख्यालय नासरतसँ जे ओतऽ बनौने छलखिन हुनक गृह नगरीमे रहनि, ओतऽसँ हटा कऽ ओ कपरनहूममे अपन मुख्यालय बना देलखिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। अर्थात एहि बातक यहू तरहेँ कहल जा सकैछ जे ओ अपन 3 बरखक सांसारिक सेवकाईक एहिठामसँ गतिविधि चलाबैत छथि। किएक तँ नासरतसँ सेवकाईक काज तीव्र गतिसँ चलौनाइ आसान नहि रहैक, किएक तँ ओ स्थान मरुभूमिक प्रदेश रहैत। प्रभु यीशु एक के बाद एक चमत्कारक काज करैत छथि आ ई देख कऽ लोक ओहिठामक लोक खूब प्रभावित होइत छथि। मुदा बहुत केओ हुनका प्रभुक रूपमे स्वीकार सेहो कयने छथि वा एना कहियौ कि करैत छथि। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट जकाँ ओ बतौने छथिन। हमर प्रभु कपरनहुम अयलाह। ओ समौन पतरसक घरमे छलाह। एहि बातक एहिठाम दोसर पदक अध्ययनसँ बतायल जा सकैछ। अतः ओतऽ एतेक लोक जमा भऽ गेलैक जे द्वार धरि लोकक जगह नहि भेटलनि। प्रभु हुनका वचन सुनौनाइ आरम्भ कऽ देलखिन। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे देख रहल छी। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह एहिठाम एकटा बातक ऊपर जोर दऽ रहल छथिन कि परमेश्वरक वचन बेसी प्रभावकारी थिक। चमत्कारक ऊपर ओ विशेष रूपेँ जोर नहि दऽ रहल छथिन। कलीसियाक भाय बहिनीक लेल ई बात बड्ड नीक अछि। बस बुझऽवला बात अछि कि हमरा लोकनि बहुत दिन तक एना कहियो कि बेर बेर एहि बातक ध्यान दैत छी कि जँ चमत्कार भऽ रहल अछि तहने हमरा लोकनि विश्वास करब आ जँ चमत्कार नहि भऽ रहल अछि तऽ हमरा लोकनि विश्वास नहि करब। मुदा प्रभु यीशु मसीह एहिठाम वचन सुनाबैमे बड्ड आनन्दित होइत छथि वा एना कहियो ओ वचनक ऊपर विशेष रूपेँ जोर दऽ रहल छथिन। मरकुसक रचल सुसमाचारक प्रभु बड्ड प्रभावकारी वचन बताबैत छथिन। एहिठाम प्रभुसँ मतलब भेल प्रभु यीशु मसीह। मरकुसक स्पष्ट भाषाक प्रयोग जे कयने छथि तहन मरकुसक रचल सुसमाचारक बुझैमे बहुत दिक्कत नहि होइत अछि। तहन आजुक कलीसियासँ हमर विनम्र निवेदन अछि कि जे केओ प्रभुक वचन प्रचारक ऊपर ध्यान देने छथि ओ कलीसिया बड्ड नीक अछि। हम कहब ओ कलीसिया तीव्र गामी कलीसिया अछि। ओहि कलीसियाक बढ़ोतरी बड्ड शीघ्रतासँ होयत, किएक तऽ ई वचन प्रभु यीशु मसीह स्वयं कहने छथिन। ईसायाक पोथीमे जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ एहिठाम बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। ईसायाक 55 अध्याय तकर 11 पदमे सेहो एहि बातक ऊपर जोर देवल गेल छैक जे प्रभुक महानता एहि बातसँ प्रकट होइत अछि जे वचन प्रभुक सबसँ बेसी नीक आ बहुत पसन्द छनि वा एना कहियो वचन हुनक सबसँ बेसी कारगर हथियार छनि। वचन एहिठाम हथियारक रूपमे काज कऽ रहल अछि। हमर कलिसियाक भाय बहिन, अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करियौ कि वचन एकटा खूब नीक हथियार अछि, खूब तेज हथियार अछि। ओहि हथियारसँ अहाँ प्रभु यीशु मसीहक वचनक लोकके पहुँचा सकलहुँ हेँ। मुदा जँ ओहि हथियारक चलाबैके अहाँ जानैत छी तहने भऽ सकैछ, आ जँ नहि जानैत छी तऽ कहियो नहि हैत। लोक सब एकटा लकवाके मारल लोगीके उठा कऽ यीशुक लग अनलखिन। मुदा जहन ओ भीड़क कारणे यीशुक लग नहि आनि सकलखिन, मुदा तहन ओ सब ओहि छतक जाय कऽ नीचा मे प्रभु छलाह खोलि देलखिन। मुदा जहन ओ छतक उधेड़ कऽ आ खटियाक सहिते रस्सी सँ बान्हि कऽ नीचा लटका देलखिन। एहि बातक अहाँ तेसर आ चारिम पद मे देख सकलहुँ हँ। आब एहिठाम 5 आदमीक एकटा छोट झुंडक हमरा लोकनि देख रहल छी। कनि एहिठाम ध्यान देबै, 5 मनुखक एहिठाम एकटा छोट झुंड थिक जे एहि तरहक काज अपन विचारक बात कयने छथि। देखियौ हमर भाय बहिन, ओहि 5 आदमीक झुंडमे कतेक एकता रहैक, कतेक विश्वास रहैक आ कतेक प्रेम रहैक। तैं ओ अपन भायके ओतऽ प्रभु यीशु मसीहक लग लऽ गेलखिन। की अहाँके विश्वास एहि तरहक अछि? बहुत केओ कलीसियामे रहि कऽ एहि तरहक बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। ओ कहैत छथिन कि तऽ किताबक बात अछि, ई किस्साके बात अछि, ई कोना कऽ विश्वास करब? हमर भाय बहिन, मरकुस एहिठाम कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक किस्साके बात बुझैत छथि, जे केओ प्रभुके एकटा दृष्टान्तक मात्र बात बुझैत छथि, हम कहब ओ मनुख सबसँ बेसी अभागा छथि। तहन एहि तरहक संज्ञा अहाँके लेल जँ अछि तऽ हम कहब आजुक दिन अहाँ एहि तरहक संज्ञाके अपना जिनगीसँ हटा सकलहुँ हेँ। जिनका सभक विश्वास एतेक मजगूत रहनि जे ओ सब एहि बातक ऊपर विश्वास राखने रहथि कि अर्थात जँ हमरा मरीज प्रभु यीशु मसीहक लग चलि जायत तऽ ओ नीक भऽ जेता। तहन देखियौ ओ कोन उपायसँ कोना कऽ हुनका लग खटिया सहिते प्रभुक लग पहुँचा देलखिन। की अहाँ एहि बातक बुझि सकैत छी? ई कोनो मजाकक बात नहि अछि। हम ई नहि कहै छी कि अहाँ मजाक नहि करू। कहियो कहियो लोग हँसै लए लोक करैत अछि हँसी, ई बात नहि, मुदा प्रभुके बात पर कहियो मजाक नहि करबाक चाही। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि हुनका सभक विश्वास कतेक रहनि कि प्रभुक लग ओ सोझ खटिया सहिते अपन रोगीके उतारि देलखिन। आजुक कलिसियामे छोट छोट कमिटी बना कऽ एहि तरहक बातक हमरा लोकनि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह यहू बातक ऊपर इशारा करैत छथि। मानि लियौ हमर कलिसियामे छोट छोट भाय बहिन छथि तऽ धियापुताक बीचमे एकटा कमिटी बना सकलहुँ हेँ। हमर कलिसिया मान लियौ खूब जवान भाय बहिन छथि तऽ बहिन अलग भाय अलग कमिटी बना सकलहुँ हेँ बा दोनो मिल कऽ बना सकलहुँ हेँ। आ मुदा ओहि कमिटीके काज रहै कि हमरा लोकनि सप्ताहमे 2 बेर आ 3 बेर लोकके प्रभु यीशु मसीहके प्यारक विषयमे, प्रेमक विषयमे लोकके बतेबैक। यहू बातक मरकुस एहिठाम बड स्पष्ट जकाँ बताबैत छथि। हम तऽ कहब कि एहि ठामसँ कलिसियामे कमिटीके आरम्भ होइत अछि, एकटा झुण्डक आरम्भ भऽ रहल अछि, बा एना कहियौ कि एकटा झुण्डक प्रत्यारोपण एहिठाम भऽ रहल अछि। यही सोच कऽ हमरा लोकनि देखैत छी कि ओ कलिसियाके मजबूत करबाक लेल प्रभु यीशु मसीह एहिठाम उपाय बता रहल छथिन। एहि विषयमे मरकुसक रचल सुसमाचारमे बड स्पष्ट जकाँ प्रतिपादित कयल गेल छैक। बा एना कहियो परमेश्वरक दासताके प्रयोग करनाइ हमरा सभक लेल महान बात अछि। जँ हमरा लोकनि कलिसियाके अन्दर छोट छोट झुण्ड बना ली तऽ ई काज हमरा लोकनि कऽ सकलहुँ हेँ, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। मुदा हमरा लोकनि कहिया असफल भऽ जाइ छी जहन हमरा लोकनि आपसेमे झगड़ा झंझट आरम्भ कऽ दैत छी, मुदा अपनेमे प्रेम नहि राखैत छी, तहन ई काज नहि भऽ सकैछ। कलिसियाक लेल सबसँ जरूरी काज थिक जे हमरा लोकनि एक दोसर गोटेसँ प्रेम राखी, एक दोसर गोटेक कमजोरीके बूझी, एक दोसर गोटेक तकलीफक बूझी आ हुनका लेल प्रार्थना करैत रही, आ मुदा जे भऽ सकैछ हुनका हमरा लोकनि सहायता सेहो कऽ सकी। यैह भेल नीक मसीही जीवनक एकटा प्रतीक। एहि बातक मरकुस एहिठाम बड सोझ जकाँ बता रहल छथिन। कलिसिया एक प्रभावकारी कलिसिया बनिक, एहि बातक ऊपर मरकुस खूब जोर दै छथिन कि जँ कलिसिया खूब प्रभावकारी कलिसिया नहि रहतैक तऽ एहि कलिसियासँ कोनो फायदा मनुख जातिके नहि भऽ सकैछ। हमरा सब देखैत छी बहुत ठाम कलिसिया थिक, मुदा एहिके बादो एहि कलिसियाके बढ़ोतरी नहि भऽ रहल अछि। की कारण अछि? हमरा लोकनि आपसमे प्रेम नहि राखैत छी, तेँ प्रेमक अवज्ञाक कारणे, कमीके कारणे हमर कलिसिया नहि बढ़ैत अछि। हमरा लोकनि की करैत छी? अमुक आदमी खराब छथि, अमुक बहिन नीक नहि छथि, हुनक चाल चलन नीक नहि छनि, ओ ठीकसँ कथा नहि करैत छथिन, तरह तरहक हमरा लोकनि कमजोरी खोजैत रहैत छी। हमर भाय बहिन, ई करनाइ नीक नहि अछि। सुनैमे तऽ कनि खराब लागत, हमरा माफ करब, मुदा परमेश्वरक वचन ई बातक बता रहल अछि, तेँ हम खूब साहससँ ई बात अहूँके बाजि रहल छी। पूर्ण रूपेण एहिठाम प्रभु यीशु मसीह कलिसियाके सदस्यके एकटा सेवकके रूपमे प्रयुक्त करैत छथि। ओ कहैत छथिन, कलिसियाके सब केओ स्वयंके एकटा परमेश्वरक सेवक जँ बुझत तहने कलिसिया बढ़तैक। देखियौ, एहि बातक प्रत्यारोपण एहिठाम मरकुस अपन सुसमाचारमे कऽ रहल छथिन। प्रभु यीशु हुनक विश्वासक देख कऽ ओहि कालक रोगीके कहलनि, हे पुत्र, अहाँक पाप क्षमा भेल। मरकुसक एहिठाम बड स्पष्ट आज्ञा मिललनि, बा एना कहियो बड स्पष्ट एहि बातक ज्ञान भेटलनि कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर केओ मनुख जातिके पापसँ उद्धार नहि दऽ सकैछ। तहन ई बात अब अहाँके ऊपर अछि कि अहाँ विश्वास करै छी बा नहि। जँ अहाँ विश्वास नहि करै छी तऽ अहाँ एहि बातक कहियो नहि बुझि सकलहुँ हेँ, आ जँ अहाँ विश्वास करै छी तऽ एहि बातक अनुभूति अहूँक जिनगीमे खूब नीकसँ भऽ जायत। किछु शास्त्री लोक ओतऽ बैसल रहथि, ओ सब अपन अपन मोनमे विचार करऽ लगलखिन, ई मनुख एना किएक बाजि रहल अछि? ई तऽ परमेश्वरक निन्दा कऽ रहल अछि। परमेश्वरके छोड़ि कऽ आओर के पाप क्षमा कऽ सकैत अछि? देखियौ, मनुख जातिमे की कमी अछि। हमरा सब एक दोसर गोटेक कमी खोजैत रहैत छी। मान लियौ कि कलिसियामे बहुत भाय बहिन छथि, मान लियौ हुनकामे कमी छनि, मुदा हुनकामे अच्छाइयो सेहो छनि। हमरा लोकनि की करै छी? कमिए खोजै छी। यैह बात ओहिठाम जे बैसल शास्त्री लोकनि छलाह, ओ सब प्रभु यीशु मसीहक कमीके खोजैत छथि, जाहिसँ ओ हुनका घात कऽ सकी। देखियौ, एहि तरहक लोक प्रभु यीशु मसीहक कालमे सेहो रहैक आ आजुओक समयमे छै, एकर कमी नहि थिक। ई सब हुनक दुश्मनक रहनि, ओ सब ओहिठाम बैसल छलाह आ एहि बातमे घात लगा कऽ बैसल छलखिन कि हमरा सभक मौका भेटत तऽ हम हुनका पकड़ि लेबनि। हँ, ई बात हुनका सभक नीक रहनि जे परमेश्वरक छोड़ि कऽ आओर केओ पापसँ क्षमा नहि दऽ सकैत छथि। मुदा देखियौ, शास्त्रियो लोक एहि बातक विश्वास करैत छथि कि परमेश्वरक छोड़ि कऽ आर दोसर केओ क्षमा पापसँ नहि दऽ सकैत छथिन। मुदा परमेश्वरक पूतके ओ सब नहि चिन्हलखिन, किएक तऽ ओहि पूतके पिता परमेश्वर एहि संसारक ऊपर समस्त अधिकार दऽ कऽ पठौने रहथिन। एहि बातक ऊपर ओ सब विश्वास नहि करलखिन। हमरो लोकनि आजुक दिन एहि तरहक बहसमे लागल रहैत छी आ प्रभु यीशु मसीहसँ अपना जिनगीके अलग कऽ दैत छी वा हुनक प्रेमसँ। हमर भाय बहिन, एहि तरहक बात अहाँ नहि करब। पद 8 दिस जँ देखब तऽ अहाँ पायब प्रभु यीशु अपन आत्मामे तुरन्त एहि बातक जानि गेलाह जे ओ सब अपन अपन मोनमे विचार कऽ रहल छथि। तैँ प्रभु यीशु हुनका सभक पुछलनि जे अहाँ सब अपन अपन मोनमे की विचार कऽ रहल छी। एहि बातक अहाँ 8 पदमे पढ़ि सकलहुँ। प्रभु यीशु मसीह एहि बातक बुझि गेलखिन कि ई सब हमरा ऊपर आरोप लगाबैके कोशिशमे छथि, हमरा ऊपर शक करैत छथि आ हमर बात एम्हर ओम्हर करऽवला छथि। सहज की थिक लकवाक मारल मरीजक कहनाइ जे अहाँक पाप क्षमा भेल वा ई कहनाइ जे उठि कऽ चलि फिरू। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह एहन प्रश्न कऽ देलखिन ओहि शास्त्री सबसँ कि ओ सब आपसमे घबरा गेलखिन। प्रभु यीशु मसीह एहि तरहक प्रश्न पूछि कऽ शास्त्री लोकक मुँह बन्द कऽ देलखिन। यूहन्नाक पोथी तकर 2 अध्यायके 25 पदमे एहि बातक आओर स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। मरकुस अपन सुसमाचारमे प्रभु यीशु मसीहके बड्ड स्पष्ट रूपमे प्रस्तुत करैत छथि जे ओ चंगाई करैवला प्रभु छथि, ओ सर्वशक्तिमान परमेश्वर छथि आ पिता हुनका सबटा अधिकार दऽ कऽ संसारमे पठौने छथिन। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक कि प्रभु कतेक महान छथि, ओ अपन महानतामे कतेक नीक काज कऽ रहल छथि। प्रभु यीशु को एकटा सशक्त स्तंभक रूपमे प्रयुक्त कऽ रहल छथि। प्रभु यीशु घरसँ निकलि कऽ फेर झीलक कछार पर गेलाह आ एकटा बड्ड पैघ भीड़ हुनका लग अयलै आ ओ हुनका उपदेश दिअ लागलखिन। देखियौ, एहिठाम फेर प्रभु यीशु मसीह वचनेक ऊपर जोर दै छथिन। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि जोर जरूर दी कि वचने सब किछु अछि। चंगाई तऽ प्रभुके बात अछि, मुदा वचन बेसी कारगर अछि। तैँ प्रभु यीशु मसीह वचनेक ऊपर विशेष जोर दऽ रहल छथिन। जहन यीशु जाइत रहथि तहन ओ एहिठाम कहियो हल्फीके पुत्र लेवी आ चुंगीके चौकी पर ऊपर बैसल देखलखिन। यीशु हुनकासँ कहलनि, हमर पाछाँ भऽ जाउ। ओ उठलथि आर यीशुके पाछाँ भऽ गेलाह। ओ किछु प्रश्न नहि करलखिन कि हम अहाँके संगे जाउँ कि नहि जाउँ। हमर भाय बहिन, एहि तरहक जिनगी, एहि तरहक मोन हमरो सभक रहबाक चाही कि एम्हर ओम्हर नहि जाय, मुदा प्रभु जे कहै छथि तकरा हमरा लोकनि खूब नीकसँ मानी। मरकुसक रचल सुसमाचार तकर 2 अध्याय आ 13 लऽ कऽ 15 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। एहि तरह प्रभु लेवीक अपन सेवकाईक लेल बजौलखिन आ ओ तुरन्त उठि कऽ ओहिठामसँ चलि एलखिन। इएह बात हमरो सभक रहबाक चाही। जँ हमरा सब प्रभुक एहि बातक नहि मानैत छी तकर मतलब इएह भेल कि हमरा लोकनि खूब स्पष्ट जकाँ प्रभुक ऊपर विश्वास नहि राखैत छी। मरकुस अपन पोथीमे बड़ स्पष्ट जकाँ एहि बातक बता रहल छथि जे मत्तीके बुल्हाट भेलनि आ ओ चलि देलखिन। मत्ती लेवीक वंशक रहथि, तैँ मरकुस हुनका लेवीक रूपमे प्रयुक्त कयने छथिन। आब तऽ अहाँ एहि बातक बुझि गेले होइक। प्रभु एहिठाम सुनि कऽ हुनका कहलनि, नीक लोकक वैद्यक आवश्यकता नहि थिक, मुदा बीमार लोकक अछि। आ हम धार्मिक लोकक लेल नहि, मुदा पापी लोकक लेल आयल छी। एहि बातक हमरा लोकनि 17 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु एहिठाम बड्ड स्पष्ट रूपेँ बाजि रहल छथि कि हम एहि संसारमे कोनो धर्मी लोकक लेल नहि, मुदा पापी लोकक लेल आयल छी। ओ एहिठाम उदाहरण दैत छथि कि जे बीमार छथि हुनका वैद्यक आवश्यकता छनि, मुदा जे नीक लोक छथि हुनका आवश्यकता नहि छनि। एहिठाम दू तरहक लोकक बतायल गेल छैक, एक ओ लोक जे उद्धार पाबि चुकल छथि आ एक दोसर लोक जिनका उद्धार नहि भेटल छनि। जँ उद्धार पायल अहाँ लोक छी तऽ हम अहाँसँ कहब कि प्रभुक संगतिमे आर मजबूतीक साथ दिन ब दिन बढ़ैत जाउ, आ जँ अहाँ उद्धार पायल लोक नहि छी तऽ अहाँ उद्धार पाबू। एहि बातक हमरा लोकनि 18 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि पदक हमरा लोकनि पढ़ी, यूहन्नाक शिष्य और फरीसी लोक उपवास करैत छथि। किछु लोक यीशुक लग अयलाह, ओ यीशुसँ पुछलनि, यूहन्नाक चेला आओर फरीसीक शिष्य सभ उपवास कऽ रहल छथि, मुदा अहाँक शिष्य उपवास नहि राखैत छथि। एना किएक? ई प्रश्न प्रभु यीशु मसीहसँ आबि कऽ किछु लोक पुछलखिन। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकलहुँ हेँ। प्रभु कहलनि, ओ सभ धार्मिक नियममे बान्हल छथि, मुदा जे दुल्हाक साथ छथि हुनका कोनो तरहक नियममे रहबाक आवश्यकता नहि छनि। प्रभु 7 प्रकारक उत्सवक विषयमे बतौने छथि। उपवासक विषयमे नहि बतौने छथि से बात नहि। पद 20 दिस जँ हमरा लोकनि ध्यान करब तऽ ओहिठाम हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। मुदा एहन दिन आबि रहल अछि, देखियौ कनेक प्रभु यीशु मसीह कोना हुनका जवाब दऽ रहल छथिन। मुदा एहन दिन आबि रहल अछि जहन दुल्हा हुनकासँ अलग कयल जेतैक, तहन ओ सब उपवास करताह। देखियौ एहिठाम प्रभु यीशु मसीह बहुत स्पष्ट जकाँ बता देलखिन कि उपवास कऽ कऽ प्रार्थना करनाइ बड्ड जरूरी थिक। तैँ ओ बाजि देलखिन, अखन तो नहि करैत छथि किएक तऽ हम स्वयं हुनका संगे शरीर रूपमे विराजमान छी, मुदा हुनका उपवास करैए टा पड़तनि। एना भेलैक जे प्रभु शब्दक दिन खेतमे दऽ कऽ जा रहल छलाह आ हुनक शिष्य सब खेतक बालीमे सँ तोड़ि तोड़ि कऽ खा रहल छलखिन। एहि बातक हमरा लोकनि 23 पदमे देख रहल छी। प्रभु अहाँमे सँ दऽ कऽ काज करबाक इच्छा राखैत छथि। अर्थात जँ अहाँ प्रभुक लेल उपयोग नहि भऽ रहल छी तकर मतलब यैह भेल कि प्रभुक प्रेममे अहाँ अखन धरि बनल नहि छी। ओ एना कहियो ओ खेतमे सँ जाइत रहैक, हुनका सभक भूख लागलनि आ बाली तोड़ि तोड़ि कऽ ओ सब खा लगलखिन। ओ शास्त्री सब नीचाँ देखबाक फेरामे रहथि, ओ प्रभु यीशु मसीहके नीचाँ करैके फेरामे छलखिन। ओ सोचलखिन कि प्रभुक हमरा लोकनि नीचाँ कऽ देबैक। ओ प्रभु यीशु मसीहके नीचाँ देखाबैके फेरामे छथि। हमर भाय बहिन, यहू तरहक हमरो सभक स्वभाव होइत अछि कि हमरा सब अपना बड़ाईके लेल दोसराके नीचाँ देखाबैके फेरामे रहैत छी। यीशुके काजमे एहि बातक विश्वास रहनि, ओ कहियो किनको वा एना कहियो छोटसँ छोट लोकके कहियो ओ छोट देखाबैके फेरामे नहि छलखिन। तैँ प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि अहाँक स्वभाव जेना हमर अछि एहि तरहक भऽ जाइक। की प्रभु यीशु मसीहक तरह अहाँक स्वभाव अछि? जँ अहाँ विश्वासी छी आ जँ अहाँ विश्वासी नहि छी, अर्थात जँ अहाँ प्रभुके मानैवला लोक नहि छी, प्रभु यीशु मसीहके, तहन एहि बातक ऊपर अहाँ विचार करियौक कि अहाँ एहि तरहक लोक बनि सकलहुँ हेँ। फरीसी सब यीशुसँ कहलनि, देखियौ अहाँक चेला की करैत अछि। जे व्यवस्थाके दृष्टिमे नीक नहि अछि वएह कऽ रहल छथि। प्रभु यीशु कहलनि, हुनका जवाब देलखिन, की अहाँ एहि बातक नहि पढ़लहुँ हेँ? जहन राजा दाऊदक भूख लागल रहनि तहन ओ की कयने रहथि? तैँ मनुखक पूत सप्तक दिनक प्रभु छथि। देखियौ एहिठाम ओ बड खोलि कऽ कहलखिन कि मनुखक पूत शब्दोक दिनक प्रभु छथि। एहि बातक अहाँ 28 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। मरकुस अपन प्रभुके अपन आरम्भसँ आराध्य देवक रूपमे स्वीकार करैत छथि, अर्थात मरकुस एहि बातक प्रयुक्त कयने छथि कि जे केओ प्रभुके मानैत छथिन ओ हुनका संगे रहि सकैत छथिन। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, एहि बातक ऊपर अहूँ ध्यान दियौक आ आजुक दिन हमरा लोकनि जे की सिखलहुँ हेँ एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। अर्थात मरकुस अपन प्रभुके एकटा कारगर प्रभुक रूपमे देखा रहल छथिन, तैँ हुनक सुसमाचारके शीघ्रगामी, तीव्रगामी आ खूब जल्दी जल्दी काज करैवला सुसमाचार कहल जाइत अछि। तहन अब हमरा विदा दिअ। आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम रुकि जायब आ एकरा बाद जँ आर मौका भेटत तऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ि कऽ एहि बातक सीखब। तहन जे हमरा लोकनि सिखलहुँ तकर सार हम बता रहल छी कि मरकुसक रू सुसमाचार शीघ्रगामी सुसमाचार थिक। प्रभु यीशु मसीह ओ प्रयुक्त रूपे नहि मुदा सम्पूर्ण रूपे परमेश्वरक भक्तक रूपमे, सेवकक रूपमे प्रयुक्त कयने छथि आ मनुष्यक बतौने छथिन। आब तऽ अहाँसँ विदा लेब, हमरा अहाँ विदा दिअ, मुदा हँ पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सदिखिन अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।